एकटा चीज रामप्रीत बाबू कहू जे चुनल जनप्रतिनिधि छियै, गवर्निंग बॉडी, ओहिमे 2 बेर 3 बेर कहलियै जे हम मारलियै। ई कहैमे हमरा कोनो अथी नहि लगैए नहि जे ई संवाद जखन बाहर जेतै तऽ फेर एहिमे हेतै जे विधायक जी दबंगई देखबै छथिन। एखन तकके जे सिनेमा जे एकटा स्टेरियोटाइप चीज लिखैत रहलै जे विधायक मतलब विधायक मतलब दबंग, या फेर इएह ठाम 90के दशकमे जे होइ छलै जे विधायक मतलब 5टा पाछाँमे रङ्गदार छै, बन्दूक टाँगल छै, ओहिमे विधायक जी गेला कतहु काज कराबै लए, काज नहि भेलै तऽ मारि देलखिन। तऽ एखन अहाँ कहलियै जे लोकके ध्यान जे छै या लोकके विश्वास चीजसँ उठल जा रहल छै, एकटा सिस्टमसँ जे प्रक्रिया छै, तऽ ताहिमे जँ अहाँ मारै छियै तऽ हमरा लगैए अहूँ तऽ सिस्टमके जे छै से अवहेलना करैत छी। हम सिस्टमके अवहेलना नहि करै छी आ हम दबंग विधायको नहि छी आ दबंग हम बनि नहि सकै छी, हमर ई स्वभाव अइ। हम अहाँ देखैत हेबै हम मतदाताके जे हमरासँ जूनियर लोक हइ तकरा हम बौआ कहै छियै, हमरा स्वभावमे बनि गेल हइ। एहि दुआरे जे हम शिक्षक छलियै जे बाल बच्चा सबके पढ़बै छलियै तऽ स्वभावमे हइ। अहूँ एकटा हमर पत्रकार छियै, कहियो कहियो हम अहूँके बौआ कहै छी, कहू की हाल चाल अइ, तऽ हमर ई स्वभाव अइ। तऽ दबंग हम छी नहि। हमरा लोकके जो कोनो पदाधिकारी तंग करतै, कहि तऽ देलहुँ जहिया हम नौकरी करैत रही तहिया मारलियै हम पदाधिकारीके, शिक्षा विभागके पदाधिकारीके हम नौकरी करैत रही। हमरा तहिया डर हुए जे हमरा नौकरी छोड़ा देत, लेकिन तैयो हमरा डर नहि भेल, ओकरा हम मारलियै। किएक तऽ ओ घूस मङ्गैत रहै आओर काज नहि करैत रहै। आओर हम शिक्षक समाजके लेल अथी करियै, हम ओहूमे छोट मोट पदाधिकारी छलियै शिक्षक सङ्घके, तऽ ओकरा मारलियै। एखन हम 4 लाख जनताके हमरा भोट कऽ कऽ जवाबदेही छै, ओकर काज नहि करतै तऽ ओहि पदाधिकारीके हम बख्शै नहि छी। हम तऽ एतेक तक कहै छियै जे जाइए तुमको केस करना है तो केस करो, हम केस लड़ लेंगे। दरअसल जनप्रतिनिधिसँ जे लेमैन छै, जे आम लोक छै, तकर ई रहै छै जे कोनो जे काज होइ बहुत सहजतासँ भऽ जाय। अगर ब्लॉक जाय तऽ ओहिठाम कोनो घूस पेँच नहि अबै, या फेर एहन तरहक चीज जे बहुत बेसी ओकरा हरास नहि कयल जाय, परेशान नहि कयल जाय। एहि बीचमे हमरा सबके किछु सूत्रसँ जानकारी भेटल जे राजनगरके बात हम कऽ रहल छी, जे राजनगरमे अगर केस रजिस्टर्ड करै लए जाइ छै तऽ कथित रूपसँ ओकरा बिना टाकाके केस रजिस्टर्ड नहि होइ छै। ई कथित रूपसँ कहि रहल छी। सी ओ पर से प्रश्न चिन्ह लागि रहल छै। आओर 3-4 दिन पहिले अहाँ जमिकऽ दुनूके क्लास लेलियै आओर अहाँके कार्यकर्तामे सेहो एहि बातके लऽ कऽ काफी जे छै से मतलब उत्साह बढ़लै जे पहिल बेर हमरा लगैए जे विधायक जीके एहि तेवरमे देखलियनि हँ। तऽ विधायक जीके ई तेवर जे छै से स्वतः जागि गेलनि या फेर लागि रहल छनि जे इलेक्शन अबैवला छै तऽ कार्यकर्ताके खुश करबाक लेल किछु कयल जाय? देखियौ, हम शिक्षकसँ विधायक भेलहुँ हँ आओर बहुत सारा अनुभव अइ हमरा। 26 सालके नौकरी कनि हमरा अनुभव अइ। हमरे सरकार भेलैए तैँ नहि भ्रष्टाचार छै, पहिलो भ्रष्टाचार छलै। जहिया हम नौकरी करै छलहुँ, हम 4 ब्लॉकमे 3 ब्लॉकमे नौकरी केलहुँ, 5 विद्यालयमे, 26 वर्ष। तऽ हमरा सन व्यक्ति, भ्रष्टाचार हमरा शिक्षा विभागमे खूब छलै, तहिया सरकार तऽ हमर नहि छल, दोसरो विभागमे छलै, लेकिन हमरा सन व्यक्तिके एक नया पाइ कतहु भ्रष्टाचारमे रिश्वतमे दिअ नहि पड़ल। आ जे कोइ मङ्गलक से हमरासँ मारि खेलक, खुलेआम मारलियै ओहि शिक्षा विभागके पदाधिकारीके, हमरा कहऽमे कनिको संकोच नहि। आओर तकर बाद हम राजनीतिमे आबि गेलहुँ तऽ राजनीतिमे हम ओहि रिश्वतके पूरा विरोधी आदमी छी। हमरा गरीब आदमीके जे कोइ काज नहि करतै तऽ ओकरा हम श्रापो दै छियै, ओकरा हम कहै छियै तोरा नीक नहि हेतौ। एहि दुआरे गरीबके काज करिहे, तोरा सरकार बैठौने छौ गरीबेके काज करऽ लए। लेकिन भ्रष्टाचार तऽ पहिलो छलै, एखनो छै। तऽ एखनो जे भ्रष्टाचार छै तऽ भ्रष्टाचारसँ हमरा सख्त नफरत अइ। हम ककरो 2टा रसगुल्ला खिया सकै छी हमरा काज कऽ देतै तऽ आइयोके डेटमे, लेकिन ओकरा 2टा नया पाइ हम नहि दऽ सकै छी। ई हमर शुरूसँ स्वभाव रहल गऽ, ओकर हम विरोधी छी। लेकिन पदाधिकारी जे सब एलैए तऽ ई पदाधिकारी सब आ कोना नहि आब अहाँके पता चलि गेल जे हम क्लास लेलियै यऽ तीनों पद दरोगाके, सी ओ के आओर बी डी ओ के निश्चित रूपसँ क्लास लेलियै। ओकरा हम सख्त हिदायत केलियै जो अब आज के बाद यदि मेरे लोगों का काम नहीं होगा और मेरे जहन में यदि वो बात आ जाएगा तो मैं आपको नाप दूंगा। मतलब मेरे लोग के मतलब कि सिर्फ अहाँ पार्टी के लोग या अहाँ के क्षेत्र के लोग? पूरा क्षेत्र के लोग। मेरे लोग के माने पूरा जनता हमर। हम जीत गेला के बाद सबके विधायक होइ छियै। हमरा में ई नहि रहैए जे हम फलाँके विधायक नहि छी, हम सबके विधायक छी। आओर एकर जे काज हेतै ओकर काज नहि करतै तऽ हम एहिना कहलियै तीनों पदाधिकारीके जे आपको हम नाप देंगे। भ्रष्टाचार एक तऽ लोगके गलत काम कऽ कऽ लोग गलत करतै आ तब जेतै पदाधिकारी लग कऽ ओकरा सही करबै लए तऽ ओ पाइ मङ्गै छै। लेकिन जे सहियो काम छै तहूमे पाइ मङ्गै छै आ ओ काज नहि होइ छै। ताहिके लेल बड़िए पदाधिकारीके मंत्री तकके हमसब ई बात कहै छी। हमरा सबके पटनोमे ई बातके चर्चा होइ छै। लेकिन हम अहाँके कहै छी जे हमरा क्षेत्रमे जे हमर पदाधिकारी अइ, हमरा लोकके काज करतै आओर जतऽ कतहु ओहिमे किछु कमी हेतै तकरा हम पूरा करबै। आओर ई केवल चुनावे लए नहि छै, ओ हम पहिलो ई बात कहै छलियै, खजौलीमे रही तैयो कहै छलियै। अहाँके मालूम हैत ओहि बेर हम एम एल ए छलहुँ तऽ एकटा पदाधिकारीके हम राजनगरमे मारलियै, ओतऽ अनलाठारीमे रिश्वतीके चर्चा चललै तऽ अपनेसँ मारलियै हम, आओर ओकरा लऽ जाइत रही थानामे एफ I R करबऽ लए, लेकिन फेर जकरेसँ रिश्वत मँगैत रहै सएह कहलकै छोड़ि दियौ। आब अहाँ बताउ, एहने लोक छै जकरासँ पाइ लैत रहै सएह कहलकै सर छोड़ि दियौ, ओकर बाल बच्चा है नौकरी खतम भऽ जेतै। तऽ एहि तरहक जे लोक छै तऽ एहिठमन लोकके जेहनोमे ई बात छै। हम लोगोसँ आह्वान करै छियै, लोगोके कहै छियै जे अहाँ किछु धैर्य राखू, बिना पाइयोके अहाँके काज हैत। लेकिन लोग एतेक व्याकुल भऽ जाइ छै जे पदाधिकारीके पाइ दै लए तैयार भऽ जाइ छै सहियो काजमे। तऽ तैँ हम लोकके बार बार कहै छियै जे बिना पाइके अहाँके काज हैत, किछु हिम्मत रखना चाही, धैर्य रखना चाही। सरकार तऽ तय कऽ देने छै जे एतेक डेटके अन्दरमे अहाँ काज नहि करबै तऽ अहाँ पनिश हैब पदाधिकारीके, आओर ओकरा काज करऽ पड़तै। हमरा सब जनताके सेवक छी, हमसब काज करेबै। हम आम आदमीके कहै छियै जे हम अहीँके एखनो ये सबेरसँ दरबार लागल छै, ढेर सारा लोक गेलैए आ मोबाइलसँ सबके टेलीफोन केलियै आ कहलकै जे सर भेज दीजिए हम काम करेंगे। तऽ एहि तरहे ओ चुनावे नहि, हम शुरूसँ हमर स्वभाव रहल गा, एखनो बिना पारदर्शिताके सने बिना रिश्वतके हमरा लोकके काज होइ, हम पदाधिकारीके बार बार हिदायत करै छियै आ पदाधिकारी करैए। अच्छा, एकटा चीज रामप्रीत बाबू कहू जे चुनल जनप्रतिनिधि छियै, गवर्निंग बॉडी, ओहिमे 2 बेर 3 बेर कहलियै जे हम मरलियै, ई कहैमे हमरा कोनो अथी नहि तऽ लगैए नहि जे ई संवाद जखन बाहर जेतै तऽ फेर एहिमे हेतै जे विधायक जी दबंगई देखबै छथिन। एखन तकके जे सिनेमा जे एकटा स्टेरियो टाइप चीज लिखैत रहलै जे विधायक मतलब विधायक मतलब दबंग, या फेर इएह ठाम 90के दशकमे जे होइ छलै जे विधायक मतलब 5टा पाछाँमे रङ्गदार छै, बन्दूक टाँगल छै, ओहिमे विधायक जी गेला कतहु काज कराबै लए, काज नहि भेलै तऽ मारि देलखिन। तऽ एखन अहाँ कहलियै जे लोकके ध्यान जे छै या लोकके विश्वास चीजसँ उठल जा रहल छै, एकटा सिस्टमसँ जे प्रक्रिया छै, तऽ ताहिमे जँ अहाँ मारै छियै तऽ हमरा लगैए अहूँ तऽ सिस्टमके जे छै से अवहेलना करैत छी। हम सिस्टमके अवहेलना नहि करै छी आ हम दबंग विधायको नहि छी आ दबंग हम बनि नहि सकै छी, हमर ई स्वभाव अइ। हम अहाँ देखैत हेबै हम मतदाताके जे हमरासँ जूनियर लोक हइ तकरा हम बौआ कहै छियै, हमरा स्वभावमे बनि गेल हइ। एहि दुआरे जे हम शिक्षक छलियै जे बाल बच्चा सबके पढ़बै छलियै तऽ स्वभावमे हइ। अहूँ एकटा हमर पत्रकार छियै, कहियो कहियो हम अहूँके बौआ कहै छी, कहू की हाल चाल अइ, तऽ हमर ई स्वभाव अइ। तऽ दबंग हम छी नहि। हमरा लोकके जो कोनो पदाधिकारी तंग करतै, कहि तऽ देलहुँ जहिया हम नौकरी करैत रही तहिया मारलियै हम पदाधिकारीके, शिक्षा विभागके पदाधिकारीके हम नौकरी करैत रही। हमरा तहिया डर हुए जे हमरा नौकरी छोड़ा देत, लेकिन तैयो हमरा डर नहि भेल, ओकरा हम मारलियै। किया तऽ ओ घूस मँगैत रहै आओर काज नहि करैत रहै। आओर हम शिक्षक समाजके लेल अथी करियै, हम ओहूमे छोट मोट पदाधिकारी छलियै शिक्षक संघके, तऽ ओकरा मारलियै। अखन हम 4 लाख जनताके हमरा भोट कऽ कऽ जवाबदेही छै, ओकर काज नहि करतै तऽ ओहि पदाधिकारीके हम बख्शै नहि छी। हम तऽ एतेक तक कहै छियै जे जाइए तुमको केस करना है तो केस करो, हम केस लड़ लेंगे। आ ओ गलत करै छी हिम्मत नहि करतै केस करऽके, जे आदमी गलत करतै ओकरा हिम्मत नहि छै केस करतै। तऽ हमरो ओहिमे गलत नहि कोनो करै छी, हम ओकरा डरबै छी जे ओहू डरसँ हमरा लोकके काज करय। हम यदि ककरो कहै छियै जे नाप देंगे तऽ ओकरा डरबै छियै जे तुम मेरे लोग को काम करो। अहाँके सामने हम जे बात बजै छी से एकदम भीतर हृदयसँ साँच बात बजै छियै। हमरा कनिको ई नहि रहैए जे हमरा मानि लिअ ककरो कष्ट हेतै हमरा बातसँ तऽ कष्ट हेतै, किया तऽ हम तऽ सही बात कऽ रहल छी। तऽ हमरा लोकके काज नहि करतै तऽ ओहि पदाधिकारीके हम बकसबै नहि। आओर ई पदाधिकारी तऽ हमरा लोक कहैए जे केस करतै, तऽ हम कहलियै केस लड़ि लेबै, केसमे ओकरा एविडेंस हमरा लग रहतै ने जे हम ओकरा किया मारलियै। तऽ हमरा ओ दबंग नहि भेलै, हम ओ अपनाके ओहिमे दबंग नहि बुझै छियै। हम जनताके काज कराबऽके लेल एतेक स्तर तक चलि जाइ छी, से हमरा स्वभावमे हइ। आओर डरा धमका कऽ पदाधिकारीके हम काज करबै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।